उपाध्यक्ष शत्रुघ्न महासेठ जी से आग्रह करै छी अपने आबि जाउ और ई जैसे विद्याकर जी, विक्रम जी, राष्ट्रगान के तैयारी के लिए। श्रद्धांजलि जी से कार्यक्रम रखने छी और एहिमे अपने सब गोटे के 1 मिनट के मौन धारण वाला कार्यक्रम में सहभागी होने के लागि आग्रह करै छी। अपने सब समय शुरू। समाज के नाम से सूरी समाज के नेतृत्व में अगाडि बढ़ रहा है। ये अपने सबके बीच में रहते हमरा अपार खुशी के अनुभव हो रहा है। कोनो भी समाज के स्थापना, समाज के इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान में अभिवृद्धि हो, समाज के पहचान उत्थान सम्मान कल्याण के सब सूरी समाज के संगठन सबके एक तेली समाज के एक से एक लड़का सब यूरोप अमेरिका में पढ़ल प्रोफेसर छथिन। हुनका सबके समाज में पढ़ल लिखल उचित कन्या नहीं भेट रहल छै शादी के लागि। अपना सबके समाज में शादी करऽ लागि लायक छै। मारवाड़ी समाज में एक से एक अरबपति खरबपति के परिवार में लड़का सब शादी करऽ लागि तैयार छथिन, पढ़ल लिखल लड़की नहीं भेटै छै। अपना सबके समाज के लड़की सब शादी करऽ लागि तैयार छथिन। तहिना कलवार समाज के, तहिना दोसर समाज के। समय परिवर्तनशील छै, ये सेहो विचार करे। पूरे नेपाल में अपना सबके जे 35 टा जाति घटक जाति छी, एहि समाज के सब जाति के केंद्रीय स्तर के नेता सब मिलकर सब संस्था के केंद्रीय कमिटी के निर्णय सहित राष्ट्रीय वैश्य महासंघ नेपाल के निर्माण भेलै आ संजोग से ओकरो नेतृत्व करऽ के मौका सूरी समाज महासंघ नेपाल के अध्यक्ष के हैसियत में हमरा प्राप्त भेल है। से अपने सबके स्वास्थ्य जानकारी करबै। एहि भूमिका में सब वैश्य एक छी से एकटा उद्घोष कयल जाय से पुनः अनुरोध करै छी। जय वैश्य, जय वैश्य, जय वैश्य। अपने सब एकजुट भेल और समाज के नेपाल में मात्र नहीं विश्व जगत में सूरी समाज के पताका फहराबऽ के लागि नेतृत्व लेल अपने सबके आह्वान करै छी। माता जानकी के आंगन में हम सब उपस्थित भेल छी, ये अपने आप में बहुत बड़ा उपलब्धि है। प्रायः हम सब बहुत ही समिति के संगठन बना रहल छी और ओहिमे आदत अछि। अक्सर ई देखल गेल छै कि समय पर साधारण सभा नहीं होइ छै, लेकिन इहो अपने आप में महासचिव रामलाल जी लगायत हम सबको के बहुत बहुत धन्यवाद देवे चाहे छी, बधाई देवे चाहे छी और शुभकामना व्यक्त करे चाहे छी। ई नहि उपलब्धि नहीं छै, बहुत बड़ा उपलब्धि छै। दोसर बड़का उपलब्धि की छै कि फास्ट ट्रैक 1 वर्ष के अवधि में एतेक बड़के उपलब्धि सूर्य समाज महासंघ के द्वारा भऽ रहल है, जकर परिणाम आइ हम अहाँ सब के उपस्थिति। ताली बजा कऽ सब गोरे अथी कऽ दियौ। सब गोटे के हाथ में नहीं आबि सकै, सब गोटे के हाथ में नहीं आबि। प्रदेश संसद सूरी समाज के नेपाल का केंद्रीय कार्य समिति के संपूर्ण पदाधिकारी मेची महाकालिकता संपूर्ण अध्यक्ष जी लोग, केंद्रीय कार्य समिति के पदाधिकारी पदाधिकार के प्रकाश जी, लाल जी उपस्थित संपूर्ण तह तहका से आयल सूरी समाज के अग्रजगण, एहि कार्यक्रम के सफलता के लेल सब संस्कृति के साथी सबके हार्दिक अभिवादन करै छी, प्रणाम करै छी आ जय सिया राम के अभिवादन करै छी। संगे सबसँ पहिने हम धन्यवाद सब गोटे के हम आग्रह और शुभकामना देबऽ चाहै छी। अखन आइ छै सुबह जुड़ल बात छलियै, हमरा सबसे डॉक्टर साहब सेहो स्पष्ट कऽ देलखिन जे ई महासंघ अपना की जाइत, लेकिन हम सब गोटे के ई आग्रह करऽ चाहै छी कि अखन जे प्रकार से मेची सब महाकालिका या 77 संस्था के जे अखन ई महासंघ बनलै, जे एक वर्ष के दरमियान में बनलै, ई पक्के है कि कते कठिन के साथ ई संस्था बनल हेतै। ताहि दुआरे सम्पूर्ण सुनी समाज के तरफसँ केंद्रीय कार्य समिति, वर्तमान केंद्रीय कार्य समिति परिवार के हम सम्पूर्ण सुनी समाज के तरफसँ हार्दिक हार्दिक धन्यवाद देबऽ चाहै छी, जे अहाँके कर्म प्रति के निष्ठा समाज के जोड़ऽ के एकीकरण और जे मेची सब महाकालिक तक दौरा कऽ कऽ सम्पूर्ण के सूरी समाज के एकत्रित करऽ के लेल लिए, तऽ हम अहाँके सम्पूर्ण सूरी समाज के तरफसँ सैल्यूट करऽ चाहै छी। साथे के बाद केवल धन्यवाद देबऽ चाहै छी कि संगठन सम्बन्धी कार्यक्रम करैत जाय कालमे किछु ने किछु चुनौती सेहो, जे बात अखन एकटा महोत्तरी के संगठन के रूप में के सामने में हमर साथी सब देखलियै और एखन धनुषा जिला के या सूरी समाज के कहू या विभिन्न किस्म के किछु व्यक्ति सब की भऽ जाइ छै, आरोप प्रत्यारोप में शुरुआत कनि मीडिया के साथी सब मिलाइ छै। भोज के रूप में हुई, दहेज प्रथा के अगर सम्मेलन करऽ के बात की हुई, या शिक्षा के बात की हुई, स्वास्थ्य के बात की हुई, या कृषि के बात की हुई, रोजगारी के बात की हुई, जते भी देश के कोनो एक कानून नियम सब आबत रहै छै और कहीं ना कहीं राजनीतिक प्रभाव में बात जुड़ित रहै छै, तऽ अपने सबके एहि समाज के लोग राजनीति में कते आगा रहै छै से अपने सबके मंच के आगा रहै छै। साथ के कभी अपना सबके पड़ोस बिहार छै, ओहिठाम मधुबनी जिला छै, मधुबनी जिलामे एखन समीर जी छथिन, राजकुमार माछेल जी छथिन, एहिठाम बगलमे एखन राजकुमार दुबे छथिन, जे व्यक्ति कऽ कऽ भारतके विभिन्न कार्यक्रममे राजद से विभिन्न मंत्रालय सब मिलकर कार्यक्रम सब कयने छथिन। विभिन्न जगह के बात करें, लेकिन हम पड़ोसी जिला सीतामढ़ी और मधुबनी के बारे में कुछ वर्णन करना चाहेंगे। ई बात मात्र एहि दुआरे कहऽ चाहलियै कि कोनो रूपसँ संगठित भऽ के वैश्य समाज के जे नीड सब छै, जे आवश्यकता सब छै आ जे आधार प्रस्तुत करथिन हमरा सबके केंद्रीय अध्यक्ष, ओ कहीं ना कहीं राजनीतिक से आवश्यक पड़ै छै और समाज के नेतृत्वदायी भूमिका निर्वाह करऽ में जे अपना सबके कनि खुला, कनि पॉजिटिव एटीट्यूड के साथ कनि आगा बढ़ऽ पड़तै। जे अखन केंद्रीय सूरी समाज संपूर्ण वैश्य समाज के संगठन करऽ के जे प्रयास सेहो आगा बढ़ैया, जे जनकपुर में अखन वैश्य समाज के अध्यक्ष में निर्मल चौधरी से अहाँके साथ है, एहि विश्वास के आगा बढ़ू। डरमाइ देथिन साथी उठते ही नहि, लेकिन कोनो जरूरी नहि छै। कहियो काल एना होइ छै कि गुणात्मक संख्या बेसी भऽ गेलै बड़ निमन कार्यक्रम भऽ गेलै, सेहो बात नहि छै। यदि ओहिमे स्तरीय आदमी सब छै आ सब अगर साथमे छै या किछु अपने सबके अहाँके साथ नहि भऽ सकै, तहु बातके चिन्ता नहि करै, सम्पूर्ण वैश्य समाजके संगठित करै। ई जे अखन हिनका सबके कतबो धन्यवाद दे तऽ कम होइ से हमरा सबके लागि रहल आ ई सब प्रभावके क्षेत्र जखन लगभग 8टा 9टा क्षेत्रमे समाजके अगुआ बनिकऽ सूरी समाजके आगाँ बढ़ाबैके लेल जे बीड़ा उठेने छथिन, ताहि दुआरे सम्पूर्ण मेची समाजकारी नेपालसँ भारत वर्षके वैश्य समाजके साथ एखन एकटा आओर बात छै कि हिन्दू राष्ट्रके अगर घोषणा करतै तब ई बीचमे राजा छै लगै छै, हिन्दू राजा तऽ पूर्ण भऽ गेल, केना आब कोनो प्रश्न नहि उठै छै अगर कोनो आदमी ई बात छै, लेकिन एकटा हिन्दुत्व तऽ नाम हमर बिंदेश्वर शाह भेलै। अपने कोन संगठन से? हम सूरी समाज गौशाला केंद्र के वरिष्ठ सलाहकार हम छी। तऽ काल्हि मतलब हमरा सबके सूर्य समाज आइ कथी भेलै से अपने सबके? हाँ, उहे बात कहि रहल छी सर अपने के कि गौशाला केंद्र से संपूर्ण सब आदमी 5 गो पालिका के मिलके गौशाला केंद्र सूर्य समाज केंद्र स्थापना भेल छै। ओहि केंद्र द्वारा सब गोरा के बात भेलै कि महोत्तरी जिला के जिला अधिवेशन जे होबे जा रहल छै, ओहि जिला अधिवेशन में वैधानिकता संस्था जमा महोत्तरी जिला में 3टा मात्र छै, जाहिमे कि 1 नंबर में गौशाला केंद्र, 2 नंबर में अपने के कथी कहै छै मटिहानी, 3 नंबर में जलेश्वर। ई केंद्र तीनू केंद्र स्थापना छै वैधानिकता महासंघ से जुड़ल संस्था छै। तऽ जिला अधिवेशन जे भेलै तऽ ओहिमे तहगत विधान तहगत नियम की छै कि मतलब वैधानिकता प्राप्त संस्था में से निर्वाचित कयल जाय के मतलब एहिके जिला अधिवेशन के जिला अध्यक्ष जिला कार्य समिति सब ताहि हिसाब में अपने की भेलै तऽ एहि जगह महासंघ के एगो चालबाज बुझू आ महासंघ के एगो एगो हकमबादी बुझू। जब जनमत जनाधार मतलब एक एक दिशा छै और वो हकमी शासन जे कि अपना के हम कहै छी महासंघ महासचिव जे कह बोलि रहल कि हम छी महासचिव, जे कि काल्हि खुआ के अधिवेशन में 3 गो कार्य समिति बनायल गेलै कि उनका नेतृत्व में मतलब गठन कयल जाय, जाहिमे कि महासंघ के उपाध्यक्ष शत्रुघ्न महासेठ और महासंघ के सदस्य तुरी समाज के केंद्रीय परिषद गीता कुमारी महासेठ, तकर बाद अपने के कथी कहै छै वैश्य कल्याण संघ के जिला अध्यक्ष मतलब कैलाश नायक के नेतृत्व में मतलब गठन कयल, जाहिमे महासचिव के कोनो दायित्व नहि रहै कि अधिकार सौंपल जिम्मेवारी आदमी के देला आदमी के अपमान कऽ के अपन हकमबादी कऽ के मतलब एगो सेटिंग प्लानिंग कऽ के मतलब गैर आदमी के गैर मतलब संस्था जेकि अवैधानिक संस्था के आदमी के जिला अध्यक्ष घोषणा केलक। तऽ ओहिके हमसब मतलब घोर भर्सना करऽ चाहै छी। ओही लऽ के हमसब मतलब कुछ ओहि जगह हमसब विवादित भेली। विवाद केलाके बादमे हमरा सबके बातके मतलब कोनो वास्ता नहि भेलै। नहि भेलाके कारणमे हमसब ओहिसँ रिटर्निंग भेली। रिटर्निंग भेलाके बादमे हमरा से संवाद भेलै टूरी महासंघ के अध्यक्ष केंद्रीय अध्यक्ष परमेश्वर महासंघ के मतलब बात भेलै। हमरा बात भेलाके बादमे ओ कहलकै कि अहाँके एहि बातके टेंशन नहि उठबू, चिंता नहि करू, हम एकरा स्थगित कऽ देली। आइके कार्यक्रम के स्थगित स्थगित कऽ देली कहिके हमरा मतलब कहलक जानकारी देलक। कोन संवादमे कहलाके बादमे तकर बाद हमसब मतलब ओहिसँ रिटर्निंग भऽ के हमसब मतलब घर गेली। घरमे आइ सवेरमे मालूम भेलै कि वैधानिकता वही व्यक्तिके वैधानिकता देलकै के से बातमे मतलब वही समय पर वही टाइम पर सब चीज फेर अहाँ सबके बिना जानकारी से जानकारी से मतलब वैधानिकता देलकै के से बात मतलब हमरा सबके मैसेज आयल। वही के विरोधमे हमसब सम्पूर्ण साथी हमर जितना जे ओहि गौशाला केंद्र के ओहि भेग के मतलब साथी सब सब आदमी आबिके एहि महासभामे हमरा सबके इन्वाइट छलै। एहिमे आबिके पहले हमरा सबके बातके संबोधन होइ और इन्वाइटो केलक और एक तरीका से अपने सबके स्थगित भऽ गेल सेहो अपने के जानकारी जानकारी तऽ ओहि हिसाबसँ हमसब सहभागी होइ लए एलियै। तऽ ओहि सहभागीके मतलब हमरा सबके संबोधन करे के से बात हमरा सबके मांग है। ओहिके नियुक्ति दू शब्द बजऽ दियके लेल मांग करि रहल छी। अब जे नहि सुनवाई करि रहल है तऽ ताहि हेतु हमसब मतलब एहिमे दुखी छी। सूरी समाज हम एक एक छी, हमरा सबके सूरी समाज एकता छी, एहिके लेल हमसब लड़ाइ लड़ि रहल छी। मगर एहन सूरी भीतर स्वजातिमे भी मतलब एहन अंतर्द्वंद कराबैवला काम नहि होइके चाही कि हमरा सबके अपेक्षा है, विश्वास है। मगर एहिके सुन्दरता बढ़ाबऽके लेल जातीयता सौरभता पहचानता स्थापित करऽके लेल एहिमे मतलब अग्रज भूमिका हमसब खेल रहल छी। ताहिमे हुनका महासंघोके साथ दे रहल छी और वही हिसाबसँ हमसब हुनका सबके सम्मान भी केने छी। सम्मान करैतमे भी हमरा सबके अपमान करि रहल एहि संस्था प्रति ताहिके लेल हमसब दुखी छी। एहिके दुख फेर प्रकट करऽ जा रहल छी। अपने सबके अधिकार नहि देती तऽ अपने सब की करबै? अधिकार नहि देती तकर बाद हमसब मतलब वैकल्पिक उपाय सब सोचबै, वैकल्पिक उपाय सब हमसब सोचबै तकर बाद।